आसुछि भयंकर झड़ पवन एवं प्रबल वर्षार सतर्कता एही सप्ताहरे हेबो एमिति किछि। तेबे कोन हेबो जानिबा पई वीडियो को शेष पर्यंत देखंतु। चैनल सह जुड़ी रहिबा पई चैनल को सब्सक्राइब करी पाखरे थिबा घंटी चिन्ह को दबाई दियंतु। उत्तर भारतरु पूर्व एवं उत्तर पूर्व भारत पर्यंत सारा देशरे मौसुमी मेघ प्रबल वर्षा हेउछि। तेबे मौसुमी वर्षा उत्तर भारतर लोकमानंकु गरमरु आश्वस्ति देउथिबा बेले पूर्व एवं उत्तर पूर्व भारतरे यह विपर्यय सृष्टि करिछि। प्रबल झड़ एवं वज्रपात वर्षा सहित विपर्यय सृष्टि करिछि। किछि स्थान रे मेघ घटी क्षयक्षति घटुछि, जेतेबेले भूस्खलन क्षति करिछि। किछि स्थान रे नदी गुड़िक प्रवाहित हेउछि, जेतेबेले अन्य स्थान रे बंध गुड़िक प्रवाहित हेउछि। एही सप्ताहर अगस्ट 7 तारिख पर्यंत पाग समान रहिबो बोली आईएमडी पूर्वानुमान करिछि एवं चाषी एवं मत्स्यजीवी समेत नागरिक मानक सतर्क रहिबाको परामर्श देइछि। आज एही राज्य गुड़िक पई वर्षा सतर्कता। आईएमडी अनुसार बंगोपसागर एक लघुचाप क्षेत्र, दक्षिण पूर्व राजस्थान रे एक लघुचाप क्षेत्र एवं हिमाचल प्रदेश एवं आखापाखी अंचल रे एक घूर्णिबलय रूप रे एक सक्रिय पश्चिमी विशृंखला जोग मौसुमी वर्तमान उत्तर पूर्व राज्य गुड़िक सक्रिय अछि। गुजरात, मध्य प्रदेश, झारखंड एवं पश्चिम बंग रे वर्षा हेबार संभावना रहिछि।